हे भगवान, कथी लए हमरा गरीबमे पैदा देलियै? अगर हमर माय बापके पैसा नहि रहतै, एहन घरमे कथी लए बियाह करि देलकै? एहिसँ बढ़िआँ हमरा उठा लियौ भगवान। ई दहेज नहि देलकै, ताहि खातिर हमरा घरमे नहि रहै लए दै छै हमर सास। हे भगवान, एहन सास ककरो नहि दिअ, नटिनियाके सास। हे भगवान। बाप रे बाप, कते ठंडा छै गे माय, गे माय, कतेक जाड़ होइ छै, कन्ना कऽ की करू नहि करू। बाप रे बाप, नहीं, सुनू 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 सुनू। की भेलन काका? नहि टोकल जेतै तऽ जाड़ होइया। से हेतै, हे विपैत मे तऽ लोक लोक टोकते छै। की? अरे, झुनझुनुआ घरवाली मरि गेलै ओहि पुआर तर मे ठंडी से दुलदुलाइत दुलदुलाइत। झुनझुनुआ घरवाली? हँ। देखबै, पुआर कपड़ा तरमे लत्ता छै। नहि रहै, हँ। हे, कपड़ा लत्ता छलै ने ओकरा, तऽ पुआर तरमे कथी लए अथी भऽ गेलै? आब राम जाने की भेलै, की नहि भेलै ओकरा, आ पुआर तरमे किया घुसलै? अरे, कपड़ा लत्ता हेतै, लोक घर अंगना मे रहै छै एखन। हँ। एखन केओ निकलै छै, बाधो बन जाइ छै। अरे, कहू पुआर ला माल जाल ला गेल हेतै, पुआर लाबै ला काका, बुझलखिन? आ ताहि पर अथी भऽ गेल हेतै, तब ओएह अरे, हम ठंडी कहै- लागि गेल होतै से पहिले हम कहथुन कहै ने। छियै जे हमरा पटौनी रहए, से ओतऽ पटपटाइत हम भागलहुँ ओहिठाम से जे छै गाम पर जाइ छी कनि त्यागि त्यागि सेकब। हँ। बीच बीच लोक के आगि लेनाइ जरूरी होइ छै, कनि सेकनाइ जरूरी होइ आगि छै। रहै छै तऽ आहर लोक के होइ छै, बुझलखिन? गरमायल ठंडायल रहै छै, लोक गरमा जाइ छै ओहिमे। हम तऽ की डरे कहै अथी छै नहि तऽ? केलहुँ रहए, बाहर से देखलियै, लेकिन हमरा होइए ओ जीवैत तीवैत नहि छै। ओ साफ एकदम निपरान छै, ओहिठाम एकदम तरमे घुसियायल छै। निपरान भऽ गेल छै? एकदम पूरा निपरान भऽ गेल छै। तऽ चलत तऽ देखै छियै। देखथिन। कहत ने तऽ जेबै ने। और दूगो लोक के बजा लेथिन, से नहि हेतै? हँ, तऽ आरो लोक के तऽ इज्जत ने सुनत ने। हम जाइ छी, कोन पुआर मे छै? अरे, तू के पुआर मे छै, हेतु हेतुका पुआर मे घुसियायल। ओहिमे घुसियाल छै? हँ हँ, ओ जे आड़ि पर जे पुआर राखल छै ताहिमे। तऽ ठीक छै, हम जाइ छी ओतऽ, बुझलखिन? ई दूटा चारिटा लोक के बजेने आबो। देखथुन, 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 नहि देखथुन तऽ केना? हाँ, देखी, तू की कहि रहल छी दीदी? आँय, तऽ अपना पुतोहके एनाही गंजन केलही? हँ, गंजन केलही तऽ दऽ देलखिन पैसा समधी? गे गे, हमहूँ एते बड़ा जे छै से शीतलहर ठण्डीमे छै, हमरा तऽ लगैए जे जाड़सँ एकदम हार गलैए, लेकिन धोछिया मौगीके अपनो पुतोहुके ओहि दिनसँ कहैत कहैत जे छै नहि बात मानै छौ। तऽ आइ की केलियौ हन? एतेक ठण्डामे, एहन शीतलहरीमे हम भरि डाहीके घरसँ निकालि देलियै। हँ हँ, निकालि देलियै। मरि जाउ चाहे खपि जाउ, ओहिसँ हमरा कोन मतलब। अपने तऽ जे छै से ओकरा लगतै तब। की कहली? हँ हँ, ओकरा अपने जे छै से करेजा पिघ पिघालतै तऽ बापके अपन ककरो मोबाइलसँ कहो, चाहे समाज भेजो या चाहे जे छै, तब हमर पैसा देतै। आगे दीदी, आगे 7 लाख रुपैआ रहै, 7 लाखमे छै घटकट्टा, एखन 3 लाख देलक हन गे। हे भगवान, एते ठंडी किया दऽ देलियै हम गरीबके खातिर? रौद निकालि दियौ। हमर सास आइ हमरा घरसँ निकालि देलकै दहेज खातिर। कतऽसँ हमर बाप माय देतै दहेज? एते कहूँ कोइ गजन करलकै या अपन पुतोहके? आब नहि बचबै, ठंडीमे मरि जेबै आब। की भेल? एतऽ किया छियै अहाँ? की भेल? काकी। आँय? काकी, ठंडा लागै छै हमरा। तऽ ठंडा लागै छै तऽ देखियौ, एहिमे अहाँ छी घुसल। आँय, एम्हर आउ ने। बाप रे बाप रे, नहि, हमरा नहि निकालू। कोइ किएक? देख लेतै तऽ हमर सासके जाकऽ कहि देतै। तऽ साउस एहिमे कानि कऽ धऽ देलक अहाँके? नहि, हमर तऽ? सास भगा देलकै ठंडीमे, तऽ कतऽ जतियै? तऽ ई लारके ढेरीमे घुसि गेलियै, इएह ठिना एगो राहत छै। साउस भगा देलक है? कनि अहाँ उठू तऽ एहिमे सँ। बाप रे। अरे, उठू ने, देखियौ तऽ गिरतै। बाप रे बाप, कनि सरिया कऽ उठू ने। हम एलियै, की कहै छै, कनि आगि करब पुआर लए। देखियौ तऽ, लिअ लिअ लिअ। बाप रे, बोरा ओढ़ि कऽ छै। हे भगवान, हम केहन गरीबके ठंडी आबि खातिर गेलै। कोइ नहि छै। देखियौ तऽ। काकी। की? हमर सासके नहि कहबै, छोड़ि दियौ। हम एहिठिना रहै छी, अपन कहिनो करि कऽ गुजारि लेबै। अरे, किया ने कहबै? ओ समाज से बाहर भऽ गेलै हन अहाँके सास। बाप रे बाप ई रे। झुलनी जे छै से झुलनी समाज से बाहर भऽ गेलै। से पहिले कहू ने, चलू अहाँ अपना अंगना, बुझलियै ने? ई सब बात हम लऽ चलै छी अहाँके। काकी, ई सब बात नहि कहू। जब तक हमर माय बाप टाका नहि देतै, तब तक हमर सास हमरा घरमे नहि घुसै लए देतै। दहेजके खातिर हमरा गजन करैया, हमर बाप माय नहि दैया, गरीब यऽ, कतऽसँ देतै? आ ठण्डीमे हमर ई बदला लैया। अरे, गरीब लोग के हर आदमी गरीब होइ छै, एकर मतलब की जे बियाह कऽ लऽ अनतै आ ठंडी औतै तऽ पुआर में कऽ घुसा देतै? बाप रे। हैं? दहेज तऽ दहेज जगह पर की ने। हल्ला नहि करू ने। सुनू काकी। की? अगर आप अहाँ अपना घर लए कऽ जेबै तऽ ठीक यऽ, नहि तऽ हमरा एतऽ छोड़ि दियौ। अरे अपना घर हम लऽ जायब, किया ने लऽ जायब, लेकिन पहिले चलू अहाँ अपना घर, नहि, बुझलियै ने? देखै छियै बुढ़िया के कतेक पावर छै, समाज से बाहर भऽ जाइ छै बुढ़िया। आइ अहाँके भगा देलक, काल्हि भने पूरा गामक पुतोह के लोक एनाहिते भगेतै। काल्हि भने हमरो एहन नौबत आबै, हमहूँ भगा दियै। हम मरि जेबै ने से नीक रहतै, हमर बाप मायके भने संताप हटि जेतै, हम हटि जेबै। एते दहेज लेलकै, बियाह करलकै, पूरा दहेज नहि देलकै तब ने आइ हमरा गजन करैया। अरे तऽ की करतै, पाइ जे नहि होतै तऽ कतऽ से देतै लऽ कऽ, से पहिले कहू ने। सबके जे गाछ छै से दैये दै छै? हैं, दहेज प्रताप के कतेक बड़का कानून छै से पता अछि? से उठा कहू लियौ ने हमरा, उठा लियौ। देखियौ, कानून प्रताप नहि करि सकै छियै, एक तऽ दहेज नहि दए सकै छै, अगर केस उस हेतै तऽ हमर माय बाप कब जीते जी मरि जेतै। एहिसँ बढ़िआँ हमरे मरे लए दियौ। अहाँ ठण्डीमे। करबै केस, बुझलियै ने? आ उल्टे देखबै बुढ़िया जेल जेतै, केहन होइ छै से। ई ठंडी में जे अहाँके एहन नौबत केलक से बुझलियै? आब हमर देह सीधा नहि छै, सट सट देखियौ लागै छै। देखियौ देखियौ केना के अहाँ अंगना कनिया कहुना के चलू ने। गाँव समाज ककरो लोको के नहि हम देखै छी। हमरा की कहि रहल नहि, छी से नहि, कहू नहि। पहिले। हमरा आँय? नहि लए कऽ जेबै। कोई बेटी के जन्म दै छै आ तकर बाद जे बेटी के ई दशा होइ छै से पहिले कहू तऽ। बेटी नहि रहती तऽ दुनिया चलतै? हमर घरो वाला नहि सुनै छै। हमर घरो वाला कहै छै कि जाउ, किया ने तोहर बाप माय दहेज देलको, तू की करबी एहिठिना अपने रहि कऽ? ठंडा लगै है। बाप रे बाप, छोड़ू ने हमरा। दहेज नहि देलकै तऽ अहाँ तकर टेंशन कैला लै छी? अहाँ चलू ने, समाज से बढ़ि कऽ ओ भऽ जेतै दसे से। देखियौ देखियौ देखियौ। मरि जेबै आब हम। अरे नहि कनिया, जिन्दा नहि रहब। बैसू, जे कहै छी चलू ने। हे भगवान, कोन सजा दए रहलक हन लोकके? चलू ने कनिया। आहि रे बा, हम तऽ चललियै जे ओ जे झुनझुनुआ घरवाली रहै ओ मरि गेलै, तऽ कहलियै 10 गो लोक कहो की करबह, दाह संस्कार तऽ करैए पड़तह, ओहिके बिना तऽ बराम नहि छै। ओ तऽ मरि गेलै से पहिले कहत, लेकिन एकरा जान से जे मारै छै से देखथुन ने। जे मरि गेलै से तऽ मरि गेलै, वएह तऽ हम जिन्दा के रोकलियै ने एहि देखलखिन। दुआरे जे ई किया एना छै? बोरामे लोक रहै छै? किया सीरक अथी नहि छै, कम्बल नहि छै? सीरक में की रहतै काका, बुझलखिन ने? ई झुलनी नहि छनि से की कहै छै एकरा, टाल अथी के पुआर में के घुसिया देने छलै। एगो बोरा देलकै हन दहेज के चलते, तोहर माय बाप दहेज नहि देतौ तऽ तोरा ई दशा करबो। माय से बाप पहिले दहेज कहन नहि देतौ? काकी ये। अरे तऽ भलमानस से पुतौते, नहि तऽ जमाना एहन छै जे पकड़ि कऽ तऽ खींच देतै ओकरा। एहिसँ बढ़िआँ हमरे बुझलखिन? हमरे आइ काल्हि गोद पुतौह मानै छै ककरो तामा? कहू तऽ, एहिसँ ई बढ़िआँ निमन धुमन आदमी गरीबक एहि बेटी के ठण्डीमे एहन तरहक सजा दै छै। हमरे मौत आबि जतियै तऽ नहि हेतियै? ओ बेचारी कथी लए मरि कथी गेलै? ले भगवान मौत देत? अहाँ चलू आ चलत काका अच्छा यौ। ठीक छै, हम ओ काज कए कऽ बुझल की ने अबै छियै, तहन एकरा हम देखबै छियै। देखियौ, नहि जथिन आ चलू, हम अकेले काफी छी, चलू काकी तऽ। ये। की? भने मरि जतियै, हम छोड़ि दिअ ने हमरा मरे। कैला मरब? माय बाप जन्म देलक कते कठिन से, से पहिले कहू ने। एहि ठंडी में हमर मौत लिखल छै। 2024 में भगवान एते ठंडी कहियो न दै रहै, अबरिये ई ठंडी देलकै यऽ। अरे ओकर तेल हरेतै उठा लेतै, जकर जकर अथी जकर नून हरेतै से की कहै छै उठा लेतै, लेकिन जकर तेल हरेतै से उठेतै नहि? अहाँ माय बाप के जनमल जेतै एकरा ओकरा की पैसा रहतै से बुढ़िया मतलब के? यऽ, ओकरा दहेज से मतलब यऽ, हमर सास के हमरा से मतलब नहीं ई तऽ यऽ। चाहै छै जे दोसर बियाह करब बेटा के अहाँके मारि कऽ, लेकिन से नहि एकरा चलै वाला छै। गाँव समाज मे नहि चलऽ देबै। अहाँ क्या टेंशन लै छी? चलू ने। हाँ, आब हमरा नहि चलल जाइए। कनिया, कहुना कऽ चलू अहाँ, बुझलियै? एते दूर ठीक छै गे बहिन दीदी, जेना जेना तू कहली ने, आब ओनाही नहीं जे छै से करबै, तब तुरंत ओकर बाप दहेज के पैसा सबटा दऽ जेतै। ठीक छै, राखै छियौ आब, गोर लागै छियौ, जाइ छै सुतै लए, ठंडा छै बहुत। देखियौ, हे हे हे, कतऽ जाइ छथिन? सुनो सुनो, ई कहत दैया के दैया। जे ई दशा जे एकरा केलखिन हँ, से हिनका अपना बड़ नीक लगै छनि। निसंतानी बथानी छथि हिनका, कि पुत भगवान कतऽ से देलकन? संतान नहि छनि हिनका की? कहै छै कि आँय? चिकन मौगी जे छै से चोरनी आ रौदा में ठार करियो, देखियो हुनकर करनी। अहाँ जेलिए हन सतधामा बनि कऽ हमरा अंगना में पंचायत करै लए, सतधामा होइ से छै। अहाँ जे छै बाजा हम डार दितै, धछिया के लऽ जैते रहा अपना अंगना। आँय? अगे कुलक्षणी, तोरा तऽ कहलियो रहे, जब तक तोहर बाप ने पैसा देतो दहेज के तब तक तू हमरा मुंह ने देखिए, फेर की आइली गे? चंडालनी, राक्षस के रूप जे लेने छै। आ कनिया चुपू ने। राक्षस के रूप जे लेने छी आ राक्षस के रूप लऽ कऽ जेना करै छी से ई नहि चले वाला है गाँव समाज में, बुझल? गाँव समाज में चलेली से चलेली, आब जवानी गेल, बुझलियै ने? लोक खबरदार, दहेज के रुपैआ कतेक हमरा घर के छै से पता यऽ अहाँके? हैं? आहा, बढ़ो कते ने छै दहे लोकके। अपना बेटा के बियाह केलिए से थूक लगा लगा के जे छै से रुपैआ जो ओते 10 लाख लेलिए, आ हमरा तऽ 7 लाख छलै, आ 7 लाख में 3 लाख देलकै, एखनो 4 लाख बाकी छै। तऽ अहाँ 10 देबै? लाख है कनिया, अहाँ तऽ रहू तऽ 10 लाख जे हम लेलियै धोछिया, तऽ की कहै छै? धोछिया धोछिया नहि करू, निरसिया अहाँ अपने छी। तऽ 10 लाख लेके कहाँ पुतोह के जाके पुआर में के धऽ देलियै हम, से कहू ने पहिले? आँय? जब तऽ पैसा जा, हमरा माय नहि कहि सकै छै। माय तब अयलो ले ने, आब माय वाली अयलो लऽ कऽ अयलो। हम लऽ जैतियै, हमर बेटा बियाह के आनतै ने तऽ अपने घर में रखतियै, बुझलियै? बजा लेलको तोहर कहू मजा लेल के तहर बेटा त हमरा घर के मौगी यार किया याद करो धछिया मौगी सब पंचायत करेला तकरा त हम बढ़िया से झोटा पर फोटा किया निकालि जाइ छी देबै। पंचायत करे ला हम ताहि दुआरे एली हन हम पंचायत कथी करे हम ला कथी ऐसे तोरा सब अंगना? कुछ में सब के कहलकै हमरा पुतोह के आनै ला किया हमरा हमरा घरे सब कुछ में जाइ छी कथी बने जाइ छी टांग अड़बै ला ताय हम एली हन आ ई दशा क के रखने छियै मारे न दया नाम के पता नहीं है देखियो तऽ। पैसा तऽ जहिया तहिया भेट जेतै आ ई ठंडी में हमरा एते गजन नहि करू भले हमरा खाय लए नहि दियौ लेकिन एगो कम्बल दए दियौ हमरा कनि बज्जर खसा देबो पिछला ठंडा में नहीं अथी कैलू रहे तकर बाद जे छै से उ टटीवा नकसुरका पदुआ से आनि के हमरा घर में के ढुका देलक जे हाँ ये लालमुनिया आब रख लियो पुतोह के आब जे छै एकर बाप देतै पैसा आइ होइत होइत आइ 3 साल भऽ गेलै बियाह के बाप रे बाप। आइ जखन तक रुपया नहि भेलै हन दै के बहुते ओकरा हम छोड़े वाला साल छी भऽ गेलै तऽ रास्ता से कोनो चीज होइ छै बिना रास्ता से नहि होइ छै से बुझि लियौ आ ई जे अहाँ धऽ देलियै ओहिमे मरि हटि जेतै तऽ तखन जे जायब जेल तऽ बड़ मरतै तऽ मरतै तऽ हम श्राद्ध कऽ देबै श्राद्ध कऽ देबै ओकर बाप जे छै से रहतै अपना बेटा के बढ़िआँ से जे छै से बियाह कऽ देबै श्राद्ध कऽ देबै आ कते बड़का श्राद्ध पड़त से पता अछि अहाँके से पहिले कहू ने खबरदार कुटनी मौगी हमरा अरे, से जिंदगी के लेल अरे कम से कम हमरा सिरको तऽ देथुन ने एगो देखै छी हाँ, पंचहत्तर ओकरा होइया कम्बल देथुन ने आ लोरे एक काम करथिन हाँ, हाँ। सिरक तऽ बाद के बात छै ई स्वेटर खोल के मौगी के पहना देथिन हाँ, बच्चर हम तऽ खसुआ पढ़ा सब देबै। पहिने आ ई जे टिकली सिंदूर के आगे जे चमचिकनी बनल छथिन जिनका होश नहि छनि आ मरि जेतै लाज शरम नहि होइ छनि अथी, मरि जेतै हाँ। तऽ ई जे पहिले कहथिन अपना बेटा के बियाह केलखिन रहे तऽ केहन तिलक दै से कहलखिन नहि दहेज टोटल पैसा लाओ तब हमर बेटा सिनूर देतै मरबे पर सब पैसा गिना ठीक लेलखिन छै मरबा पर गिनेलियै तऽ तय भेलै ने तकरा व्यवस्था होइ छै लोक अबै छै एकरा बाप भाय के फोन करथुन समाज के फोन ई पहिले करथुन कहथिन। एहि ठिठुरा के जे मारे छथिन। बारात गेल रहथिन इहो इहो गेल रहथिन ने बारात हाँ, हाँ, हाँ। आँय? आ तकर बाद 3 लाख देलकै 4 लाख बाकी छै दहेज के पैसा अगर बाप देतै तब हम कनिया बहू यार हाथ रखबै अगर नहीं देतै तऽ हम एहि बहू के नहीं रह देबै सुनो तऽ एगो बात कान खोल के रखतै एकरा आब सुनो। नहि रखतै हाँ सुन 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 अथियो कान खोल के सुनि लेथुन हम दुनू गवाह छियै एतबे नहि आइ हमरा एगो कठियारी में जेबाक छलैया और कठियारी में जे सब मर व्यवस्था जाओ कए के यहाँ जे छै से शुभ के बात में हमरा अंगना में कठियार एक तो भगवान एहन विपत्ति देने छै एकरा जे ई जे मरि जेतै हे फेर देखियौ फेर देखियौ छै घर में तऽ कहानी एना के एकरे चलते हमरा ई एक तऽ कहानी मरै छथिन घुरि कऽ ऊपर से मारै छथिन बच्चा खसुआ सब टटुआ सब आबि कऽ हमरा अंगना में पंचायती करत सब गुमान केकरो अंगना हिनका में आबि सब लगै छै भए पंचायती जेतनि। समझाइ छियै केस भऽ जेतनि या गवाह छियै अखनो जे छै 10 केस आदमी होइके आयल कथी हेतै सात थाना के जे छै से अकेले हम मुंशी छी हाँ हाँ पता नहि हरिया पड़ल है जखन हाँ? पुलिसवा के डंडा हाँ। लागत ना तखन 50 थाना के गर्दन में जहन कराम लगा के लए जेतनि तखन बुझती धछिया मौगी सब आँय? फेर अपना ओकरा तऽ गए भाई सबटा धछिया घर मौगी सब भऽ गेलै, हाँ, टटी उल्टे बाई उपकार हमरा आगू धछिया तऽ उल्टे तू गए अपने छै हमरा की हाँ? कहै छै फेर ओकरा मारै जादा अथी छै ने, फेर देखो बोलो हमरा के हाथ चलि नहि जाबू। लगाओ दूगो पुरुख छनि के एगो पुरुख छनि आ लोक एलै ने अंगना मे लोक अबै छै तऽ कनि लोक अस्थिर रहै छै सुनियो ने काका हम मजबूर हमरा छी छोड़ दियो हमरा हालत पर मरे ला छोड़ दियो ऑटो हम जाइ छी हे, मर जो, मर जो। कतऽ भेलै आँय, जो मर जो, छोड़ मर दियो जो। हमरा छोड़ दियो हम एगो काज करू बेटी का के जुड़बल भऽ गेलै हम नहि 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 एकर कखन जादा हेतै अगर बढ़िआँ हेतै समाज के एकरा नहि लोकके नहि छोड़ू दर्द होइ छै, बुझलखिन तऽ अपना अपना घर लऽ कऽ घरमे चलि नहि जाउ। रहऽ देथुन हमरा बुझलखिन कि नहि छोड़ दियौ, आ हमरा ठंडी हाल कम पर हेतै छोड़ दियौ। आ हम एकरा बाप भाय के फोन करै छियै सबके बजबै छियै हम हाँ, तऽ लोक कनि जाके- काल्हि तक ई रुकि जाउ हाय। काल्हि तक ओकर काज छै फोन टोन करे के छनि तऽ अपना दूरा पर जाके अभी करथिन। सुनत काज गेलै बाद में बुझलखिन लेकिन अब भी फोन करथुन आ एकर इलाज करावत पहिले एकर दिमाग जे चढ़ल छै से एकर इलाज फोन? करावत बज्जर हम खसा निकालू तऽ- बज्जर? निकालू तऽ फोन देखिए हमरा सामने में कऽ कऽ हमरा कोई मर्दावा के सामने। रुपया छै केकरा हे, पावर छै दू मिनट में तऽ तू ठीक भए जेबह निकालू। बात करै छह तू निकालू। हैं? अखने हे, मोबाइल एगो काज करू पर नहि नहि चलू हाथमे फोन छै नहि नहि एतऽ नहि रहत मारि देतै जनानी चंडाल नहि छी हँ चंडाल नहि छी नहि, चल चल आगे जाके टटी में टुनकी वर्सस किया फेर बज्जर सभटा खसा जाओ सभटा पंचायती करे ला आबै छथिन बाप रे बाप आ मौगी गेलै आब माथा के बोझा हमरा हल्लुक भऽ गेलै चैन से खैबै आ चैन से हम सुतबै।